बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसँ सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसँ सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। जैसा सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। अपना के माओवादी अध्यक्ष दाहाल प्रधानमंत्री बन नहीं देने मधेसी जनअधिकार फोरम लोकतांत्रिक के अध्यक्ष गच्छेदारक कहब संत नेता भट्टरायक स्वास्थ्य अवस्था नाजुक बनैत जा रहल। माओवादी सुधारवादी दल सब संग आब सहकार्य करत उपाध्यक्ष भट्टरायक खुलासा। पाकिस्तानी मंत्री भाटी के गोली मारि हत्या आ इंग्लैंड द्वारा आयरलैंड समक्ष 328 रनक लक्ष्य प्रस्तुत। मधेसी जनाधिकार फोरम लोकतांत्रिक के अध्यक्ष विजय कुमार गच्छेदार अपना के माओवादी अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रधानमंत्री बन नहीं देने बतौलिने छ। सुनसरी के अमडुआ में आई धमनेश्वर नाथ महादेव मंदिर के उद्घाटन करैत गच्छेदार अपना प्रधानमंत्री बन के अवस्था अयला के कारण बन नहीं देवा प्रचंड धरफरी में एमाले अध्यक्ष झलनाथ खनाल के समर्थन कैने बतौलिने छ। दाहाल खनाल के समर्थन नहीं कैने रहे त हम निश्चित प्रधानमंत्री होती ओ कहलिने छ। देश में अखन धरि भेल प्रधानमंत्री सब कर नहीं सकल काम अपने प्रधानमंत्री भेला के बाद क के देखावा के दावा कैने छलथि। पूर्व प्रधानमंत्री एवं संत नेता कृष्ण प्रसाद भट्टराई के स्वास्थ्य अवस्था नाजुक बनैत गेल छैन। 2 सप्ताह से नेता भट्टराई के राजधानीक नर्भिक अस्पताल में इलाज भ रहल छैन, मुदा ओ बीतल राति से बजनाई छोड़ने छथि। भट्टराईक शरीर खून सेहो लेनाई छोड़ने इलाज में संलग्न डॉक्टर सब बतौलनि अछि। भट्टराई के मस्तिष्क में सेहो समस्या देखल गेल इलाज में संलग्न डॉक्टर रावत जानकारी देलनि अछि। हुनका शरीर में ऑक्सीजनक कमी देखाई देला के बाद हुनका ऑक्सीजन देल जा रहल छैन। हुनका वेंटिलेटर में राखक संबंध में विमर्श भ रहल रावत जानकारी देलनि अछि। छाती, हृदय आ किडनी में समस्या भेला के बाद ओ लंबा समय से अस्वस्थ रहैत आयल छथि। माओवादी उपाध्यक्ष बाबूराम भट्टराई माओवादी संसदवादी सुधारवादी दल संग प्रतिस्पर्धा नहीं क आब सहकार्य करत खुलासा कयलनि अछि। राष्ट्रीय मानवाधिकार सरोकार केन्द्र पश्चिमांचल क्षेत्रीय समिति आई बुटबल में आयोजना कयने कार्यक्रम में बजैत असगरे प्राप्त उपलब्धि के रक्षा कर नहीं सकला सँ संसदवादी सुधारवादी दल संग संघर्ष भेला के बादो सहकार्य कायम राखि आगू बढ़ पड़त ओ बतौलनि अछि। ओकरे सबके सहकार्य में शांति स्थापना, संविधान निर्माण तथा विदेशी हस्तक्षेप प्रतिगमन आ सामंतवाद के अवशेष संग लड़ाई रहला सँ माओवादी तत्काल संसदवादी सुधारवादी दल संग निर्णायक आंदोलन नहीं कर के स्पष्ट कयलनि अछि। माओवादी भीतर भारत प्रति नरम मानल गेल भट्टराई भारतीय विस्तारवाद प्रमुख शत्रु रहल दावा कयलनि अछि। महाशिवराति पाबनि आइ धूमधाम के संग मनाओल जा रहल अछि। जनकपुर, काठमांडू सहितक नेपाल भारतक विभिन्न शिवालय तथा महादेव मंदिर सब में दर्शन करबाक लेल आइ भोरे से श्रद्धालु भक्तजन सभक भीड़ लागल छैन। जनकपुरक शिव चौक के शिव मंदिर, कपिलेश्वर के कपिलेश्वर नाथ महादेव में भोरे से दर्शन करबा लेल श्रद्धालु भक्तजन सभक भीड़ लागल छैन। तहिना जलेश्वर के जलेश्वर नाथ महादेव मंदिर आ भारतक कल्याणेश्वर शिवालय सब में भक्तजन सभक भिनसरे से भीड़ देखल गेल अछि। एम्हर एहि अवसर में ब्रह्मा कुमारी राजयोग सेवा केन्द्र जनकपुर में शोभा यात्रा निकालक अछि। एना राजधानी के पशुपतिनाथ में भोरे से दर्शन करबाक लेल नेपाल आ भारतक श्रद्धालु भक्तजन सभक भीड़ लागल छैन। महाशिवराति में श्रद्धालु भक्तजन सब दिन भरि उपवास रहि कऽ साँझ में फल फूल के फलहार कऽ शिवराति पाबनि मनबैत छथि। शिवराति पाबनि कयला सँ अपन मनोकांक्षा पूरा होयबाक विश्वास रहल अछि। एहि बीच राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव आ प्रधानमंत्री झलनाथ खनाल पशुपतिनाथक दर्शन कयलनि अछि। ओम्हर भारतक राजनगर थाना के भक्त समीर में नीलमणिनाथ महादेव मंदिर में दरभंगा रेडियो के कलाकार सब द्वारा प्रेम सागरक भजन कार्यक्रम भ रहल अछि। लीग लीबियाई शासक कर्नल गद्दाफी के विरोधी सब संयुक्त राष्ट्र संघ से मदद के मांग कयलक अछि। मुअम्मर गद्दाफी के विरोधी आक्रांतिकारी के नियंत्रण में रहल बेनगाजी प्रांतक नेता मुफ्ताहा कुएदीर कहलनि जे निर्दोष व्यक्ति सभक हत्या रोकबा लेल गद्दाफी के वायु सैनिक के हवाई अड्डा पर संयुक्त राष्ट्र संघ से हवाई आक्रमण करक मांग कयलनि अछि। कुएदीर अपन अपील में कहने छथि जे कर्नल गद्दाफी बेरहमी से आम नागरिक के हत्या कर रहल छथि आ मृतक के संख्या अधिक भ रहल अछि। हवाई आक्रमण के संवेदनशीलता के देखैत हुनकर अपील पर अमेरिकी आ उत्तरी अटलांटिक संधि संगठन अर्थात नेटो के सैन्य कमांडर विचार विमर्श कर रहल छथि। एम्हर अमेरिकी रक्षा मंत्री रोबर्ट गेट्स सैन्य विकल्प सँ पहिने गंभीर सोच विचारक आवश्यकता पर जोर देलनि अछि। नेटो के देश में एहि के लेल सहमति जरूरी रहल गेट्स बतौलनि अछि। अल्पसंख्यक संबंधी पाकिस्तानी मंत्री शहबाज भाटी के पाकिस्तानक राजधानी इस्लामाबाद में आई गोली मारि के हत्या कयल गेल अछि। बीबीसी के अनुसार ओ चढ़ल कार में अंधाधुंध रूप से चलाओल गेल गोली से हुनक मृत्यु भेल अछि। ओ काम के सिलसिला में जा रहल समय गोली मारल गेल पुलिस जनौलक अछि। क्रिश्चियन भाटी के एहिसँ आगू सेहो मुस्लिम अतिवादी सभक दिस से जान मारऽ के धमकी आयल छल। आईसीसी वर्ल्ड कप अंतर्गत अखन भारतक बैंगलोर में भ रहल मैच में इंग्लैंड आयरलैंड समक्ष 328 रनक लक्ष्य प्रस्तुत कयलक अछि। टॉस जीत कऽ पहिने बल्लेबाजी करैत इंग्लैंड निर्धारित 50 ओवर में 8 विकेटक नुकसान पर 327 रन बनौलक अछि। इंग्लैंड तरफ से बल्लेबाजी करैत सर्वाधिक टॉट 92 बेल 81, पीटरसन 59 आ स्टस 34 रन बनौलनि अछि। आयरलैंड के तरफ से बॉलिंग करैत मुनी 4, जॉन स्टोन 2, डॉकरेल आ स्ट्रलिंग 1-1 विकेट लेलनि अछि। आब आयरलैंड बैटिंग करऽ के लेल मैदान में उतरा लागल अछि। वीरगंज में भ रहल एमजी ट्राफिक T20 टूर्नामेंटक आजुक खेल में जनकपुर क्षेत्र नंबर 7 क्षेत्र नंबर 1 विराटनगर के 2 रन से पराजित कयलक अछि। टॉस जीत कऽ पहिने बल्लेबाजी करैत क्षेत्र नंबर 7 जनकपुर 19.3 ओवर में 128 रन बनौने छल। जनकपुरक शोभाकांत पांडे 21, राज मोहम्मद 21, सुनील शाह 19 आ कुमार प्रसून 15 रन बनौने छलथि। प्रत्युत्तर में विराटनगर 19.3 ओवर में संपूर्ण विकेटक नुकसान में 126 रन मात्र बनाकऽ 2 रन से मैच हारल अछि। महतो ग्रुपक आयोजना में चल रहल एमजी ट्राफिक T20 टूर्नामेंटक आजुक खेल में जनकपुरक अनिल मंडल के मैन ऑफ the match देल गेलनि। नेपाल क्रिकेट संघक केंद्रीय सदस्य एवं क्षेत्र नंबर 7 जनकपुरक उपाध्यक्ष गिरिजानंदन मिश्र जानकारी देलनि अछि। एहि बीच सेमीफाइनल में प्रवेश कयने जनकपुर काल्हि क्षेत्र नंबर 5 बैटरी संगे भिड़त मिश्र बतौलनि अछि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 26 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। अपना के माओवादी अध्यक्ष दाहाल प्रधानमंत्री बनन नहीं देने मधेसी जनाधिकार फोरम लोकतांत्रिक के अध्यक्ष गजेदारक कहब संत नेता भट्टराईक स्वास्थ्य अवस्था नाजुक बनैत जा रहल। माओवादी सुधारवादी दल सब संग आब सहकार्य करत उपाध्यक्ष भट्टराईक खुलासा। पाकिस्तानी मंत्री भाटी के गोली मारि हत्या आ इंग्लैंड द्वारा आयरलैंड समक्ष 328 रनक लक्ष्य प्रस्तुत। एखनुक समाचार एतहि समाप्त होइत अछि। पुनः समाचार लऽ कऽ उपस्थित हैब। नमस्कार। समाज के सबके जोड़ के ज्ञान कला के परस के, समाज के सबके जोड़ के ज्ञान कला के परस के, पल पल खबर सुनायब अपन बनौने छै अभियान। जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।